हेलो। हेलो। हाँ जीजा जी। आइए ना जल्दी, दीदी के दर्द हो रहा है। क्या दीदी का दर्द हो रहा है? हाँ, खूब परेशान है। ऐसा क्या हो गया मेरा दीदी को? पेट में बउआ होने वाला है। हाँ, मेरा दीदी को बच्चा है। हाँ। देखो एक मेरा दीदी ना क्या करने वाला है कुछ नहीं पता। अभी तक मेरे एक बच्चा नहीं हुआ। मेरा दीदी जब जब बुढ़ारी होगा ना जब जब ब्याहते रहेगा। तो भगवान देगा तो होगा तो क्या है। अच्छा जीजाजी मैं आ रही हूँ। आइए साली जी जल्दी। ठीक है ठीक है आ रही हूँ। न जाने मेरा दीदी जब जब बुढ़ारी होगा ना जब जब ब्याहते रहेगा। मेरा दीदी का एक चल चलो खराब है, बहुत परेशान करते रहेगा। देखी ने कते चिल्लाइ छै। पकड़ने रे। पकड़नैये तऽ छियौ। पेट किया बढ़ल जाइ छौ? गई में आ गए। हे। पेट किया बढ़ल जाइ छै? जो जो समय बीतते तत तत पेटे ना बढ़तै। ओ, हाँ। पकड़ने छै, ए, निकलै छै कते। गई में आ गए। सब्जी मंगा दू खेबै? टोन की वाला सारा दुआ। दरद से हमरा प्राण छूटल जाय, तू सब्जी बना के खिलाबै छै हमरा। हाँ, हाँ। ये चाची, देखियो देखियो अहाँके झूठ बुझाइ छलै तऽ देखियो कते शरम तबियत के भऽ बात गेलै। छै, कते शरम के बात छै। हम तो कहै छलियै कि जकर बेटा मजाक करे छै, लेकिन ठीके न कहलकै। अब अहाँ कहियो चाची, हम झूठ कहै छलहुँ? गई में आ गए। की केलखिन ई सब दुनू मिल के बुढ़ारी में? ई कोन कहिया भेलै से हमरा बतेबो नहि केलकै। हमरा तऽ शरम लागैया एहन दशा देख कऽ। ये बहिन की कहै छी, एना ने बुढ़बा धक्का मारलक कि नीक जगह पेश देलक हमरा। धक्का से होइ छै ई सब, धक्का से। आइये कहै छै सरकार की जे छोटा परिवार सुखित परिवार। अहाँ सब की कऽ रहल हन? दूर जा। ये बहिन कहली कि खाना पीना कुछ नहीं बनै है, केना के की करे जाय जेतै से हमरा कुछ समझ नहीं आबै। आबै छै साली हमर, आबि रहल छै साली। के आबै बाबू? साली, हाँ बजलिए। हाँ तब तऽ हमर मछी आबै, नाम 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 हमर मछी आबै, नाम कते नाम। कुदै छै? आबै छै तऽ की भऽ गेलै? तऽ कुदबै नहि। आ कुदबै तऽ छटपटा रहल छै। चौकी तू टूट कुदै जेतौ छै। रे निभोगिया टुनकी वाला सरदुआ। हम कुछो नहि जानी, चौकी टूटे चाहे कुछ टूटे, हमरा मेला लऽ जेबी कि नहि लऽ जेबी आब कह। जा अहाँके ये तऽ हमरा बहिन अगर जे कहली सुनते कि- गांव घर में आदमी हाँ। तऽ बुझियौ एहन बात बताई तो हमरा शरम लागैया, लेकिन अहाँ सब कोन ई दशा के कहली बहिन ये बुढ़ारी में हमरा कते बौआ सुंदर के छाले। छठियार में अयथिन, काजर बिजर कनी बच्चा के लगा देथिन। हाँ। बाप के जलुआ बच्चा के काजल बिजल लगे। ई बातो जे हम कतौ बाजब तऽ हमरा बाजल जायत? आ कहै छी अहाँ ई छठियार में आबैला काजर बिजर करेला। अब अहाँ सब शरम कहियो के बात छै। नामे ने गिनबै, एखन बुढ़ाली में जाके बच्चा जन्माबै हमर बाबू। सही बात की एकदम कहल। मिस कॉल करले तऽ अभी सिम कॉल तऽ हम की करबै? उमर देखै छथिन क्या अपन उमर नहीं देखै छथिन। कते बढ़िया एगो बेटा छलन हुनका आ एकरे बढ़िया से पोसथिन पालथिन, आई ई की बुढ़ारी में ई सब घिढारी केलखिन हन। ये बहिन शरम के बात। एहो छौरे है, छौरे है, अल्ट्रासाउंड करेलिए रहा, छौरे है। बुझ हाँ। पहिले जाके छोड़। तहन तऽ अहाँके आधा हिस्सा बटेबे बोल करत। जाओ, हम अपने चिंता से मरे छी, आधा ही जा हमरा गली छी, हमरा तऽ चिंता बोला ले कि तोरा कने के चिंता होइ छौ? चिंता खुला चाही। हैं? खुला नहीं जाए कि बाप के आलू ले तू आज। खुला चाही और संख्या बढ़तै तऽ नीक रहतै ने। दीदी, जीजाजी। ए, साली जी। हाँ जीजाजी। ए साली जी। हाय जीजाजी, हाय। बाजा खसुआ, हमरा तऽ पेशिए देले, हमर बहिनो के पेश देले। की बाजी जी, साली जी के ई की बजै छै? बुढ़ारी में तोरा जवानी चढ़े वाला कला धरौ ना। हरदम गाली कभी साली जी सब नीमो करे तब। मौची। बाबू। मौची। ना ना ना, गला मिली मौसी से। मौची। रे छोरा। नहीं। मौसी आर देख के बेले तोरा के अन्ना मिलल छै मौसी के कि गोर लागै छै। बाप के यलुआ, तू क्या गला मिला? तू क्या गला मिला? हमरा भाई साली जी लागतै। तो हमलो तो मौची लगतै, बात कर लिया हमरा। गे दीदी, तू की केले गे? जे की कहै छै, बुढ़ारी में पेश देलको तोर जीजाजी। गे अपन तकन दिमाग रह चाही, जब जीजाजी ओहन त तोरा नहीं होत कर। जे की करी, एकरा सामने में हमहूँ नर्वस आ जाइ छी गे। से है बुझियौ इएह बात तऽ हम कहलियै हन। हाँ। ई तो बात चल, अब हम मौची जाते जेबै मेला देखे ला की मौची। सरवा नहि तले तू जाइ छली अल्लाह देखा, हम जबै तऽ तू देबा। के यलुआ। रे रे रे, रे मार दे रे बुढ़वा रे, बाप रे। हम अकेला कहाँ मेला देखा दे छेना देखा दे आइए हमरा लगा अकेला जान के गाड़ी के हमरा मेला देखा देला जेने देखा देला आ मौची आले त मौची जाते न जबाय मार करे हो दई चल साली चले बताना पर चलिए हमको बताना पर दिखा अच्छा देते हैं बताना पे हाँ लेके हाँ जाएंगे चलिए ना चलिए जा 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 गदाई गदाई रे बोक पोता टुनकी वाला गला हमर बहिन के ले गेले रे गलो मौची का लोग बाबू अब अब लेत ला एने टुनकी वाला एने की भेलै एने जाही ना पीछा पीछा हमरा त पेसिया देलको हमर बहिनो के नै पेस दे टुनकी वाला सारा दुआ त हम पाछे पाछे जे जाए जाही ना देखी गला की बतियाए ने बतियाए बाप रे एक तो हम एन्ने चपल चान आबू बापो चपल चान रहबै आब जगत्तर में घूमै छी ऐसन साई बेटा कतौ ने देखली परसेंट बनल छी हमरा बुलावते बुलावते बेकल कैले हो दैबा की साली जी और सब ठीक है जीजा जी बढ़िया है बहुत अच्छा सारू जी कतऽ रहै छै सारू जी रहते हैं दिल्ली मोन लगता है मन कैसे नहीं लगा रोज वीडियो कॉल होता है वीडियो कॉल से क्या मन लगेगा तो क्या सामने में रहता तई में नहीं हमको ना बस हाँ। वीडियो कॉल पे मन हम सब बतियाते हैं वीडियो कॉल तो हमरा सबके नहीं मन लगता है अच्छा मन रहता है क्या नीचा भाई के साथी रहे अच्छा ऐसा आदत है आपको हम्म, आपको कैसे मन लगता है इसे नहीं हमको लग जाते हैं एह, झूठे का बोल रहे हैं अरे सच हमारा तो नहीं विश्वास है विश्वास नहीं है तो हम कौन? जहर खा के आपको बता दे क्या क्या बोल रहे हम कहते हैं जहर खाने के लिए किससे किस फुरा रहा है हम क्या कहेंगे जहर खाने के अच्छा और सब बताइए आगे कि चलिएगा घूमने के लिए घूमने मेला और मेरा दीदी का ऐसा हालत है और कहाँ जाएगी घूमने मस्ती है तो करने वो तो हबे करेगा ओहि क्या है अच्छा कहाँ ले जाओगे घुमाने के लिए मेला एकदम अति बड़का मेला लगता है टावर पर अच्छा हमको झूला झूला दोगे तुम जे कहिएगा एक से हम साथ झूला में, एक हाँ साथ तो में साथ झूलेंगे। में झूल लेंगे ठीक हम है कूड़े में बैठ लेंगे अपना अथी। ओ तुम मेरा बहुत अच्छा जीजाजी है बहुत प्यारा ओला बाजेगा नहीं ना नहीं आप दीदी है ना सो इससे सुंदर तो आप लगती है अच्छा देखिए जीजाजी ब्यूटीफुल सुंदर जगह पे लगते हैं। सुंदर पे कोई जाते हैं क्या सिर्फ और सिर्फ दिल पे जाते हैं समझे सबसे बड़ा है हम सब मन होता है सुंदर पर जाए अच्छा तब तो आप हमरा साथे सुंदर है भागेगा। जीजाजी समझ गए हम ये क्या बोलते हैं हाँ हमारे साथ चलिएगा कहाँ ले जाओगे शादी कर लेंगे शादी तो और क्या खाली तुलिमी बुझक हो अच्छा तऽ हमरा मायके लहै तऽ हमरा मौची पर छाल हमर बाप लाइन मारि रहल छै आँय बुझहक हमरा मौचीके कैले आयल छै आप हमरा छाते चलिए हम आपसे बियाह करेंगे आप ने बाप यानी कि बाबू मालै छै मौची पर लाइन बाप रे भऽ गेलै बेलाइन भऽ गेलै बेलाइन जाइ छै ई बात मायके कहि दै लए जाइ छै कहि दै लए आप इतना सुंदर लगते हैं इसे लेके हम लगते हैं ब्यूटीफुल जैसे लगते हैं तो गाल सो लगता है एकदम अति है। लगता है जीजा का नजर हम पे गड़ गया है सही में हमको क्या कर गया। जीजा जी क्यों इतना तारीफ करते हो हमको आपको सब चीज देखते हैं ना एकदम देखने में सुंदर लगता अच्छा ज्यादा मत देखिए समझे है की है ए, गदाय गदाय सबके सब अंगना से निकल गेलै आब हम की करू बच्चा हो के केकरो अंगना में छिछल के चल जेतै तऽ हम कतऽ खोजैत रहबै बच्चा के हो दैबो एने बच्चा के पाछे पड़ल ह। एने तोहर छे की कांड कैल रहल छै तोरा पता छौ नहि हमरा की पता रहतै तू बोलबी तब ने सुनबै बाप के आलुआ की चुनबी तू जखन ते चुनबी तखन ते तोला लागो दाँतियो लागि छको ओकर कोई ठिकाना नहीं कथी भेलै से एक मिनट उठी ने पहिले उठी ना ओलिया के उठी तोला पता छौ की कहले तोल छे बोल ना हम तोर बात नहीं समझे छी तू की बजेला चाहे छे हाँ तो ले छून है के जालन के पीछे बाबू नु काका जालन के पीछे बाबू नु काका कलै छ फाइल पर छाई बुझली गे माई है गे जालन के पीछे बाबू नुका क कलै छ फाइल पर छाई आ बाबू मालै छ मौछी पर लाइन हो बाबू मालै छ मौछी पर लाइन गमे गाय गाय बुझा बुझा के हम कहै चलिए मोटकी के दाँती लागि जेतै छुनते मातल बाप ले बाप पानि पानि एह। मैं पढ़ पढ़ बाबू तो कसन करे छौ बाबू तो कसन करे छौ गए मत की गए ए कांच में थोड़े बाबू चैन को ले आए अरे धान की पल को ले जालन के पाछे जल्दी चल ना जल्दी चल जल्दी चल जल्दी चली ना गए मत की कहाँ गेलो तोर बाबू गए इतना थोड़े है जालन के पाछे है ना जल्दी चली बाप रुक रे ना रे बाप हम दरद से चटपटाई छी क्या चल अच्छा में नहीं है कतो बाप रे बाप कतौ तोर बाबू रे गऊ या तो हम खोज लाल छियै जल्दी आ जल्दी आ एनिया ना गे जल्दी हां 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 नहीं कल चनकी वाला दरद हुआ हम दरद से चटपटाई छी दाल जब चल पता है क्या आता छे ये जल्दी चल रे लगा क्या हाँ बुआ कनी एने छुना एने छुना कह कहलिया की हमरा बाबू के देखला कहान हाँ देखलिए तोहर बाबू के माथा पर अटैची लऽ के स्टेशन तरफ जाइ छलखिन माथा पर अटैची लऽ के स्टेशन तरफ हाँ बौआ ओकरा छत कोई छपो छलै हम पुछबो केलिए काका कतऽ जाइ छह झुना काका कहै छै कि एखन मूड खराब है हमरा एखन टोक टोक नहि रे भाई छे बात तोरा के दिलबा हाँ से बात एकदम पूछब छोला कहलिया हमरा बाबू के छाते कोई छेबो छलै हाँ हो ओ जनाना के देखलियो जनाना के हमरो भऽ गेल सब जे काका की कऽ रहल छै बुझ गेलियै आब हमर बाबू कतऽ गेलै तू जा जा तू ए की कहलखुन चचा बाबू कतऽ गेलौ हँ बाबू कतऽ गेलै हाँ कहल के बाबू स्टेशन तरफ गेलो हाँ हाँ वो मौची के चाहते हमरा बुझाए मौची के लऽ के उलैल गेलो बाबू गदैया गदैया गे हम केकरा से कहबै हो हो ई बच्चा होतै तऽ बाबू केकरा कहतै हो दैबा हो ये ई बच्चा हेतै तब ने बाबू के खोजतै आ हम जे अखन छियै हम केकरा बाबू कहबै अब किया कह ना रे सरदुआ रे रे टुनकी वाला रे रे हमरा खूबसूरती में कौन कमी चलो रे सरदुआ गदाई गदाई रे बेटा हम कतौ मुंह देखाबे लायक नहीं ये रहलियौ रे तू बोला की जो तू तो दू चार चाल घर में लबी आ हम जब बाहर निकल निकल में तो हमरा जब का कल बाप उलैल गेले उलैल गेले एकरा मोची के लग कल बाप हम तो जान न कतो कोन हो दिन कर दीनानाथ देखत रहिया वो आँख पसार के उ धोतिया हमर बहिन के नीक नहीं करिया हो बाबू बाबू औ केहन कलम केला जे हमरा मच गेला कहू लाइल गेला कहो बाप ले बाप अब हम केकला बाबू का गे अहाँ सब की देखै छियै यौ अले अखनो अपना गाँव समाज में केहन केहन लोक होइ छै नहि आगे देखै छै नहि पाछे देखै छै आइ एहन कलम कऽ दै छै आइ आ ई नहि समझै छै कि एहन कलम केला छै कि अपना परिवार पर किया छल पड़त अच्छे देखियौ हमर बाप केहन कलम कऽ लेलकै ताहि दुआरे अपना सबके कहै छी जे हमर बाप गलती केलक ओ गलती अहाँ सब कखनो नहि करब नहि तऽ पल परिवार पर बुला छल पड़त बुला छल